आब की छै, हमसब एगो शिक्षा समितिके सदस्य छी। हमरा सबके हाथमे जे एहन कानून जे देले छै, हमसब ओतबे कऽ सकै छी। अध्यक्ष पूरा सिस्टम चेंज कऽ देबै से अवस्था से अवस्था नहि छै। जेना हम शिक्षा समितिमे पिछुलका साल अपनेके एहिमे हम मनोनीत भेली, तहियासँ अभी तक हम संस्थागत विद्यालयके अपने कार्यविधि हमसब पास कऽ दे चुकल छी, शुल्क निर्धारणके पास कऽ चुकल छी। छात्रवृत्ति जे पहिले एगो बहुत बड़का समस्या छलैए, एहिके लेल विवाद रहलैए, ओ सॉर्ट आउट कऽ के हमसब छात्रवृत्ति एन पास कऽ चुकल छी, जाहि एनके तहत ही आइके समयमे विद्यालयके जे वर्गीकरणके काज आब शुरू भऽ जा रहल छै। कैलाकि अन्तिम मीटिंग जे कार्य समितिके हमर सबके बैठक छलैए, ओहि बैठकसँ हमसब ऑलरेडी शुल्क निर्धारण आओर कार्यविधिके आब लागू करैके एकर अनुगमन सब जे एकर टीम बनाके कोन इसकुल, मानि लिअ कोनो ए इसकुल छै, कोनो बी इसकुल छै, कोनो सी इसकुल छै, आब सब इसकुल तऽ एके मोडालिटीके तऽ नहि छै। कोनो एगो न्यून स्तरके इसकुल भी छै, जकर लगानी ओहि कम होतै, ओहि हिसाबसँ ओ व्यवस्थापन कयले होथिन। कोनो हाई इंटरनेशनल लेवलके जे विद्यार्थीमे जे चीज चाही, ओ चीज सबके व्यवस्थापन कऽ के होतै। तऽ जाहिर सी बात है, आब जे क वर्गमे पढ़तथिन, ख वर्गमे पढ़तथिन, ओकर शुल्क भी वही हिसाबसँ रहतै। से ई चीज सब आगाँ बढ़ि रहल है। तऽ हमरा सबके नजरमे अभी जे ठनकल काज छलै जनकपुर उप महानगरपालिकामे शिक्षा समितिके, चाहे शिक्षाके काज सब खास करके हमसब जे कही, ओ काज अभी एक्सप्लोर भऽ रहल। ओ चीज बहुत मिन जते हमसब सोचले छलियै, ओहिसँ ज्यादे स्पीड छै। लेकिन अभी कुछ हमरा नजरमे एके बेर ओते भी चेंज नहि, परिवर्तन भेलै जे पब्लिक महसूस कऽ सकै।